नमस्कार, हम छी ललित नारायण झा और एखन हमरा संगे डीजी आरपीएफ अरुण कुमार सर छथि। और एखन रेलवे में 26 जनवरी के समय में पूरा देश जे छै से सिक्योरिटी अलर्ट पर रहै छै, हाई अलर्ट पर रहै छै और रेलवे जे भारत के लाइफलाइन छै ओकरा लेल सुरक्षा कने बेसी महत्व रखैत छै। एहि सुरक्षासँ हाई अलर्टसँ पहिले जे छै से सरके द्वारा, भैया के द्वारा एकटा बहुत बड़का पर्दाफाश कयल गेलै। ऑनलाइन टिकट मे जे कालाबाजारी छलैए ओहिके किछु टेरर लिंक जे छै सेहो भेटबाक बातके सम्भावना जे छै से जतायल जा रहल छै। तऽ तमाम जे चीज छै ताहिपर हम भैयासँ जानऽ चाहबनि। सबसँ पहिले स्वागत अइ अहाँके आओर की केना जे छै से भारतीयमे रेल सिस्टममे जे टिकटके आरक्षण लेबऽके प्रक्रिया छलैए ओ धीरे धीरे ऑनलाइन भेल जा रहल छै। जी। आ करीब 60-70% जे छै से टिकट आब ऑनलाइन जरूरी छै। ओहिमे जे छै से धीरे धीरे हमसब पिछला साल जे छै 2टा ऑल इंडिया ऑपरेशन केने रहियै, ताहिमे काफी टिकट वगैरह पकड़ने रहियै। ओहि दौरान ई पता चलल जे किछु टिकट जे छै से किछु लोग ओहिमे सॉफ्टवेयर एकटा बनेने छै आ जाबे तक अहाँ एकटा टिकट कटायब ताबे तक ओ 10टा टिकट जे छै कटा लै छै, तऽ अहाँके नम्बरे नहि अबैए टिकट कटाबऽमे आ सभटा टिकट ओसब जे छै से मोनोपोलाइज कऽ कऽ फेर ब्लैकमे जे छै से बेसी दामपर बेचै छै। तऽ ओहि दौरान जे छै से बेंगलोरमे एक आदमीके बारेमे तलाश छलै काफी, ओकर नाम छै गुलाम मुस्तफा। तऽ ओकरा जे छै से एखन किछु दिन पहिने गिरफ्तार कयल गेलै उड़ीसासँ। तऽ ओकरा पास जे से लैपटॉप 2टा भेटलै आर ओकरासँ जे बातचीत भेलै तऽ ओ लैपटॉपके एनालिसिसमे धीरे धीरे पता चललै जे ई बड़का एकटा जे छै से गैंग छै। ई गैंगके सरगना जे छै से अहाँके दुबईमे छै और एहिसँ पहिने सेहो पकड़ायल रहै 2016मे CBI द्वारा आ तकर बाद फेर ओ एकटा ब्लास्ट केसमे वांटेड छै आ ओकर बाद भागल छै ओ। आ ओकरा अंडरमे जे छै से करीब 18-20टा जे छै से गुलाम मुस्तफा टाइपके पैनलिस्ट ओकरा कहै छै, पैनल सेलर ओ छै। तकरा अंदरमे 250-300 जे छै से सॉफ्टवेयर बेचऽवला छै आर करीब 20,000 एजेंट जे छै एकर सबके पूरा देश पूरा देशमे भरल छै। तऽ इएह ईसब जे छै से मतलब सॉफ्टवेयरके थ्रू जे छै टिकटके आरक्षित केलक आ ओकरा बेचलक, ओहिमे एक्स्ट्रा पाइ लेलक। ओ पैसाके जे छै से हमसब देखलियै कि मतलब डार्क नेट एकटा क्राइमके सिस्टम छै साइबर क्राइमके, ओतऽ जाकऽ फेर क्रिप्टो करेंसी एकटा एलैए बिटकॉइन वगैरह ताहिमे कन्वर्ट कऽ कऽ फेर ओ पैसा सबके जे छै से विदेशमे बाहर पठबै छै। तऽ मनी लॉन्ड्रिंग जकरा हमसब कहै छियै, काला धनके सफेद केनाइ, ताहि सबमे लागल छै। आओर ओकर फेर फर्दर लिंक जे छै से हमसब एखन ओकरा इन्वेस्टिगेट कऽ रहल छी, ओकर बैंक कऽ रहल छी। तऽ एहि हिसाबसँ जे छै से एक बहुत बड़का जे छै से नेटवर्कके पर्दाफाश भेलै। तऽ एहिमे कोन कोन देश, जेना दुबई कहलहुँ हेँ, तऽ की पाकिस्तानके लिंक एहिमे सेहो? एहिमे हँ छलै। जे गुलाम मुस्तफा छै ओ तहरीके पाकिस्तानके जे छै से इन्फ्लुएंसमे छलैए। ओकरा लैपटॉपसँ जे छै से करीब पाकिस्तानके, बांग्लादेशके, मलेशियाके, मिडिल ईस्टके नम्बर जे छै से सब भेटलै। ओकरा टचमे छै, कॉन्टैक्टमे छै, ओ सॉफ्टवेयर वगैरह इस्तेमाल करै छै। तऽ एहि टाइपके टिकटके अलावा बाँकी जे संगठित अपराध दोसर अपराध छै तहूमे ई सब ग्रुप जे छै से संलग्न छै। जी, ओकरा बाद सिक्योरिटी अलर्ट जे छै तकरा विषयमे हम सेहो जानऽ चाहब जे कोन कोन एहन प्राइम छै और ई दिल्ली स्टेशनके अलावा जे छै से देशके कोन कोन स्टेशन छै जाहिपर व्यापक जे छै व्यवस्था कयल गेलैए। कंटिन्यूअसली जे छै से रिपब्लिक डे के टाइममे जे छै सिक्योरिटी बढ़ाबऽ पड़ै छै, ओकरा स्ट्रिक्ट राखऽ पड़ै छै। तऽ ओहिमे जे छै से रेलवे सिस्टम बहुत इम्पोर्टेंट छै। तऽ जतेक अहाँके पैघ शहर छै जेना दिल्ली, बॉम्बे, कलकत्ता, मद्रास, एहि सबके जे छै से स्पेशल सिक्योरिटी अरेंजमेंट कयल गेल छै। एडिशनल फोर्स जे छै देल गेल छै, CCTV कैमरासँ लगातार जे छै से ओकर मॉनिटरिंग भऽ रहल छै। तऽ ई कंटिन्यूअसली जे छै से सिक्योरिटी अलर्ट जे छै से पूरा देशमे लागल छै। जी, तऽ निश्चित रूपसँ अपने चूँकि एकटा समय विशेषवला ई न्यूज़ छै जे लऽ कऽ हमसब एखन बैसलहुँ हेँ और विस्तारसँ जे छै से फेर अगिला कोनो दोसर बुलेटिनमे हमरा सब आओर दोसर दोसर विषय पर जे छै से बातचीत करब। भैया, अपनेसँ बात करबाक लेल, समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। सहयोगी सरोज मिश्र और राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दिल्ली।